बाबा नंद के दुआरिया बधैया बाजे, बाबा नंद के दुआरिया बधैया बाजे। माँ गे माँ, आइ मंदिर में कतेक भीड़ छलै से कुछ कहऽ के नहीं। नाम ना हम तो बलका पप्पा चाहते कन्हा पर जा रहल छियै। बलका पप्पा, हाँ हाँ, कते ल जाइ छह तू हमरा? तोरा बौआ रे, हाँ। आइ लताम खुएबो। लताम? हाँ। नाम नाम लताम के नाम ए ना। बाबू। हाँ मैं। कहाँ जा रहल छै बड़का पप्पा के साथे? बलका पप्पा कल के लताम तोला खुएबो, ते दुआरे बलका पप्पा चाहते जाइ छै लताम खाइ ले। हाँ, कन्या। ओ दिन भर खाली बड़का पप्पा के कन्हा पर चढ़ जाय, एनी ओनी घूमैत रह, जे जे कहै से सब तो इहो करैत रहै छथिन। जे भी बात कहै छै छौड़ा तुरंत पूरा, तुरंत पूरा अते भाषा करथिन। कन्या कोना ने एकर बात मानबै, ई तऽ हमर जिगर के टुकड़ा या, जिगर के टुकड़ा या हमर। से तऽ बुझबो करै छियै, हमरा सबसँ बेसी प्रेम दुलार तऽ ई दुनू पति पत्नी दै छथिन। हाँ, ओनाहितो गाँव घर में लोक सब हमरा ततेक ताना मारै है, उ ताना सुनि कऽ अबै छी जखने अंगना तऽ बौआ के गोरा गोदी में उठा कऽ आ संतोष कऽ लै छी जे हमरा नहि धिया पुता भेल तऽ नहि भेल, लेकिन हमरा भाई के तऽ बेटा छै, उएह बेटा के धऽ कऽ हम संतोष कऽ लै छी कऽ। आखिर हमरो तऽ संताने भेलै ना। किया नहि, बड़ पापा तऽ इएह भेलखिन, हिनकर पूरा कर्तव्य बनै छै अपन बेटा कहै के। और गाँव वाला के सामने किया नहि कहै छथिन, भले हमरा नहि भेलै लेकिन हमर भाई के तऽ छै ना, उएह हमर खानदान के वारिस छै, ओते तऽ कहि सकै छथिन ना। अरे गाँव वाला के की छै, उ तऽ ओनाहिते नीको में खराबो में लोक के तब नहि खाली मारै छै। और वैसे भी हम कम लगैत रहै छी माय बड़की दीदी के ज्यादा मानै छै, हमर बेटा हरदम बड़की मम्मी बड़की मम्मी बड़की मम्मी केने रहै छै। अच्छा बौआ रे, कहलियौ की खाना में बना देबा? ए तोला बनबे के कोई जरूरी नहीं। से किया? हम बल्कि मम्मी के कह देलिए दाल भात चोखा बना देते बल्कि मम्मी। बुझ तब तो हमरा कोनो टेंशन नहीं, जो बड़की मम्मी तो जे जे पसंद रहे से बनाइए दे, तो हम कथी ला टेंशन करू। जाइ छी घरे जल्दी आबि छी। चला बलका पप्पा लताम तो दाम ला। चल चल चल। कलिया बलका पप्पा। हाँ। लताम गाछ पर क्यों चलते, हम लोग तो नहीं आबे। चलो ये हम चढ़बो या तू नीचा से कैच करिए, है ना? तू चलबा? हाँ। ए, ना ना बलका पप्पा गाछ पर चलते, लताम गाछ पर। ए ए चलै छियौ वहाँ। चला हम चले छिया। चल, चले छिया। हाँ, हाँ। ए ए चल गेले, चल गेले। ना ना बलका पप्पा बढ़िया बढ़िया लताम चल के दे पागल पागल। हां गिलाबा। बौआ, हे दै छियौ। गिलाबा। हाले। रुक जा, रुक जा। काज कर, काज कर। ओलिया के। आ ये या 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 नाम नाम। आ और चला। आरो। हां, और के बे। हाल। या। काज कर। हाँ। ए ए ए लाकबे। की कखन गेलै, जे अभी तक नहीं एलैया। अइते तऽ पूछतियै। काल्हि बाबूजी सब्जी लेलकै जे छोटकिए धेलकै, हम ढूँढते ढूँढते रहि गेलियै, मिलबे नहि करैया। एहिसँ दालि भात बना लै छियै। दीदी। हाँ छोटकी आबि गेलियै? खाना चढ़ा देलखिन? हाँ, तऽ हम कहलियै छोटकी के लेट लगतै मंदिर में, तऽ हम बना लै छियै। दीदी की कहै छथिन, आइ सोमवारी छै ना, मंदिर में बड्ड भीड़ छलै, बाबा के मंदिर में बड्ड भीड़, बड़ दिक्कत होइ छलै जल चढ़ाबऽ में, ताहि दुआरे कनि टाइम लागि गेलै। अच्छा नीके केलखिन। की बनाबै छथिन? दालि आ भात चढ़ा देलियै या, सब्जी तऽ अहाँ काल्हि कहाँ ने कहाँ धो देली, बाबू लेलखिन तऽ मिलबे नहि केलै हमरा। सब्जियो बनेथिन? तऽ सब्जी बनेबै ने। चुनाल कहै छलै बड़की मम्मी के, कहले दालि भात चोखा बनबै ले। अरे चुनाल के तऽ फेवरेट है दालि भात चोखा, एहि के चलते ओकरा ला दालि भात चोखा बनतै। और आदमी तऽ सब लागी सब्जी बना दे, दालि भात सब्जी खेतै। जब चुनाल चोखा खेतै तऽ सबके दालि भात चोखे खा लेतै, ऊपर से अचार धऽ देबै, भऽ गेलै। किया तिरपेछन करै छथिन? बाबूजी के चोखा नहीं नीक लगैत रहै है, एहि के चलते बाबूजी ला सब्जी बना देबै। अच्छा कोई बात नहीं, हिनका जे भी मन लगै छै वएह करथिन, ठीक छल? हाँ, लेकिन एगो बात है, हमर बेटा हरदम हिनकर नाम लैत रहै छै, बड़की मम्मी बड़की मम्मी। पुछलियै हम खाना दिया कि की बना देब, तऽ कहै हमर बड़की मम्मी बना देतै। जिंदगी रहै छलै तऽ समाचार सब सुनै छलहुँ, हर देश के भाई के समाचार सब सुनै छलहुँ। की भऽ गेलै रेडियो में से नहि छै, बाजि नहि रहल यऽ। कनिया। हाँ बाबूजी। ये छोटकी कनिया। हाँ बाबूजी। ई रेडियो देखियौ ने कनी, समाचार सुनै के जमा कते ताक या से नहि छै, ई बाजि नहि रहल यऽ हमरा। बाबूजी अगर रेडियो खराब छै तऽ हमरा बुते केना ठीक होतै? कोनो हम रेडियो ठीक करवाली छियै? आँय जाकऽ कहथिन गऽ बड़का भैया के, देख देथिन, ठीक होतै हुनका बुते तऽ कर देथिन। थोड़ा बाप के की हेतै ये, ओकरा कोन चीज का छै? कनी अहाँ देखियौ ने कनिया, एहिमे मूसा घुसि के बेटे तार काटि देलकै कि की भेलै से नहि छै। अगर हमरा बुते रेडियो ठीक हो जेतै तऽ दुकान खोल के नहि हम बैठ रहितियै, सबके रेडियो ठीक करतियै, पैसो कमैती, लेकिन नहि होइ छै। ओहो के कहै छी कनिया कनी देख लीते तऽ। अच्छा एक बार बड़की दीदी के कहथुन ना, हुनका होइत हेतै ठीक कयल। अक्कर देबै के नाम न लिअ, मुँह के बच्चा फोड़ि देबै। अक्कर नाम लेबा, अकरा बुते की भेलै हँ? पछनिया बुते आय ढिल्लो पुतो नहि भेलै हँ। अहाँ धिया पुता के अल्लो मल्लो के कहानी छै। बाप रे बाप, एहना हम देखलहुँ हँ। हम जाइ छी कनिया, जाइ छी रेडी के देखा देबै हम कतौ। दीदी क्या कहने छथिन? देखी तो बाबूजी के बात के बुरा नहीं मानत। अरे नहीं छोटकी, गांव घर के लोग तो ताना मारे है तो मार पे करे है, मगर बाबूजी हमरा कखनियो नहीं कोई कसर छोड़ी है ताना मारे में। धिया पुता तो नहीं भगवान के हाथ में, इंसान के हाथ में कुछ नहीं है छोटकी। मानै छी हम, बुझै छी बात, बुझै छी। ई बात चिंता नहीं करो, नहीं टेंशन करो होते। अरे सबके तो कहना छै, मुँहे छै, बस कहि दै छै। ई नहीं बुझै छी कि कहला के बाद अगला पे कते दर्द होते, कते दर्द होते अगला के। अहाँ नहीं जाने छे छोटकी, जब हम घर से बाहर आ जाए ना तो मम्मी सब कहते रहे छै बजनिया जाए, हम अगर मुंह देख कर दिन खराब हो जाए सबके ताना सुनते सुनते ना। हमरा सामने ते कनथे आय नहीं कानत, चुप। एक तो ऊपर से मुंह कान केहन बना के रखने रहे से नहीं जाने। देखो तो केहन लगे है रार मासो मात जी का। उठ उठत पहले ही उठ, आबो तो चुपचाप बैठो। जहिना हम रहै छी तहिना इहो रहतै। कथी है सुहागिन छथिन आय, कोनो मासो मात नहीं जे मुंह कान एहन सुखे न रहे घर पर। सब धिया पुता नहीं भगवान के हाथ में, इंसान के हाथ में रहते तो इंसान कखनो नहीं धिया पुता लिए अबती की कन्या। दीदी बुझै छी अहाँ कि जहियो ऊपर वाला बाबूजी किया नहीं बुझै छी, गांव के आदमी किया नहीं बुझै छी। ओते जे बुझते ना तो ओते ताने नहीं मारते केकरो। जीनी जाति जीनी सब जीनी। चुप रहो था, बस भ गेलै, ओते नहीं अथी करो। देखो त मुंह कान केहन केने है के कहो त एहन कहू रखते। हां देखो त रुको, बेसी अथी केने अहाँ के एते हरदम मुंह कान केने रहे, कोने चीज के रहे। कुछ नहीं अच्छा लगैया, सब कुछ नीक लगता से सब कुछ झूठो के कुछ नहीं नीक लगे, मुंह कान के खराब केने रहे है। हैं आब कते नीक लगन देखा दे छै। हम अखन तऽ तैयार कऽ के जेहने अपने छी तेहने अपन दियादनी के रखबै। हाँ दोसर के जे कहै के से कह दो। अरे हम छी ना हिनका साथ, हम छियै ना। कन्या एगो बात कहू? की कहत? एते लोग ताना मारे, एते लोग की इमर उमर बजनिया बजनिया तो एके गो अहाँ छी जे हमर दुख समझै छी। केना नहीं समझिए, आखिर केहनो भेलखिन बर दियादनी बर बहिन के सम्मान होइ छै। भगवान करे हमरा हर जन्म में ओहे लेखन दियादनी। कनी आ ना कर आब देखथुन आ केहन मुंह बदल गेलक। आ झूठो के मुंह कान लटका के कोना में बैसल रह, हरदम कोनैत रहै। अखन से नहीं कनथुन गा, ठीक छन? पज्जर खसो चूल्हा पजारि देलियै, लोहिया चढ़ा देलियै आ कहलियै जाइ छी तरकारी बना लै छी। डिब्बा में तेल ने बुझब तऽ तेले में ने तरकारी बनेबै कि पानि में तरकारी बनेबै? ढोरबा। हाँ काकी। हाँ कहलियौ कि तेल कनी देते रह, जते तक तू तेल देबही ओते तक हम तोरा नापि के दऽ देबो। अखन तेल हमरा खत्म भऽ गेलै, तेल पेरेबो तऽ दऽ देबो, दऽ दे तेल बुआ रे। बताय भऽ गेलै हन। आय तेल हम जे जेबी में लऽ कऽ चलै छियै, आय कि तेल के दोकान खोलने छियै, तेल मांगने घुरै छी। तोरा मांगे के हौ तऽ जो ना हमरा अंगना में जाके मांग लीहा। अगर हम चोना ले खेला रहली हन। खेला ले, खेला ले, अपना तऽ बाल बच्चा भेलौ ने, कम से कम दोसरो के धिया पुता के खेला के तऽ सेहनता गे पूरा दोसर कर है दे। गे दोसर है। आय अपन भे के बेटा है तऽ दोसर भऽ गेलै, ई तऽ अपने भेलै ना। एगो बात कहियौ, अरे आन आन रहै है, अपन अपने रहै है, अपना कोख से जे जन्म लै है से बच्चा अपन कहलाय। अनका के केतनो खेला लेबी, अनका के केतनो कऽ देबी तऽ ओ अपन कहियो नहि होय वाला है। एते ध्यान बात रखिए। कहियो नहीं भऽ सकै है बौआ। हाँ बलका पापा। कहियो तू हमर साथ नहीं ना छोड़बीही? नहीं बलका पापा के हम साथ नहीं छोड़बे। बड़का पापा मानबीही ना हमरा? हाँ। हाँ रे एहन कहियो नहीं भऽ सकै है। रे, चुप चुप चुप, हमरा सोझा के जलमल हमरा से मुंह लगाबै छे आय? अरे अपन बाल बच्चा अपन होय है, अनका के अनके रहै। अखन धिया पुता हो तऽ तोहर कहल में हो, आ कनी जवान होय दही ओहे बेटा नहीं तोरा गोड़ पर लात मारलक तऽ हमरा कहि दिए। काकी एहन बात नहीं कहल कर, हमरा तकलीफ होय है। लोग तऽ गांव घर में ताना मारते है क। लेकिन तैयो कहै छी जे अपन संतान नहि भेल तऽ नहि भेल, लेकिन भाई के तऽ बेटा है, इहो तऽ बेटे दाखिल भेलै ना। रे एकरे खेला के अपन मन के खुश कऽ लै छी आ संतुष्ट कऽ लै छी। बझिनिया के कथी धिया पुता होतो? आँय, एते दिन शादी बियाह के भऽ गेल, अखन तक मुसरियो ने जन्मेलकौ हँ। आ छटकी के देखी, बेटा जन्मेलकै सोना सन के। आँय, बड़का पप्पा झोला तू न हे चला छै जे न। ओइसन मौगी के रखले छी। अरे हमरा सबके घर में जे रहिते रहे ने बझिनिया, तऽ मार लोड़ी से मार थप्पड़ से मुंह कान के फुला के घर से भगा देतिये रहे। की करबै, मारि दियै ओकरा? आँय, काटि दियै? अच्छा उ सब छोड़, कहलियो जाइ छौ तोरे घर पर कनी तेल मांग के लाबेला तोरा कनिया से, जा रहल जो। छियो। जो जखनी तखनी लोक सब जे है ताना हमरा मारैत रहै है। बड़का जखनी पप्पा तखनी किया मोन चला उदास भऽ गेला ओ? अंग्रेजी नहि बाजै छै। बुझक बुझक। अकरा खाली अलो मोलो केने रहै छी, आइ हरदम ओकरे पीछे लागल रहै छी। तऽ भतीजा है तकरा छोड़ि दिए बाबू? आँय, छोड़ि दिए? सरवा नहि तले। की भेलै दादा लेडी के? लेडी के की भेलै? नहि बाजै छै। लेबै ने एहि लेडी के गेल में बाँच कऽ दै छी हम अखन। ई की बाजै छै रे? गेल में बाँस कऽ दै छै। बजे नहि अबै हौ तोरा, बजे नहि अबै हौ। इएह सिखबै छी तू? हौ, कथी ले तू रेडी के पीछे पड़ल छ? कहियो फीता बान्हि दै छ, कहियो रस्सी बान्हि दै छ। आँय, आ हम जे परसुखिना टेप लगा देलियै, किया फेर पड़ल ई छ? रेडी छै, दहेज में देने छै, साइकिल देने छलै, टीवी देने छलै आ कोच सब देने छलै, तऽ केना हम रेडी के फेंक दियै? आ तोरा विवाह में हम साइकिल हमरा बेचऽ पड़ल। हाँ, तब के तोहर शादी भेल। बुझक, साइकिल बेच के हमर विवाह केल? हँ। तब की बुझै छी तू? अहूँ तब दादा हम केना ई रेडी के- दादा हो, घड़ी की भेलै, घड़ी? ई लेडी आ सब घड़ी मिले भेलै, घड़ी आड़ि पर रखलियै आ धान कमाइ छलियै आ कोइ उठा लेलक हन, एक छोड़ा सब। बुझक। आयो दादा, हम बात ने बुझलियै। हाँ। उ लेडी जे कहै छै, ई लेडी द हाँ। से तोला छाछुल में देने छै। हाँ, हमरा सासुर में बुझक। ते अपना नहीं सामान हटबै के छी। संजोग तोरा नहि है। बियाह में? हाँ। हाँ, आ टीवीओ छै। आयो, तू बियाह में केहन लागत है बागो दादा? ए विवाह में तऽ खूब एकदम अथी कूदै छलियै एकदम डीजे सब पर खूब। ले चलबे हम लेतिए दादा के बियाह में तऽ हमहूँ पितिए नाम ना। खूब मोन लागै छै। अते नहि झमारी और खराब भऽ जेतै रेडी। हेलो, कहलियै की दादा? हाँ। ई लेडी के छोला ई पुलान भऽ गेलै लेडी। हाँ। एकरा फोड़ि देबै हम तऽ। आ कहलियै की हमरा माय के पाँच बलका वाला मोबाइल है दूटा, एगो तोला हम दऽ देबा की? दऽ माय के देबही मांगि के। पोता? हाँ। ए तब तऽ और मजा भऽ जेतै, रंग बिरंग के फिल्मो सब देखब, मोबाइल में जे बजबै से तुरंत आबि जेतै। हाँ, मुँह चकाबाक ना जे फलमा फिल्म दीजिए तऽ तुरते तुरते दऽ देता। ए तब तऽ हाँ। देखे में और नीक लगतै, दिया देबै एगो। सनी देवान के फिल्म जब चलैत रहै मोबाइल में हम देखैत रहै से छियै। तऽ ओहिमे रंग बिरंग के चलैत रहै छै। तऽ ठीक है, हम मैच मांगि के हाँ, तू दिया आ तोरा दिहे। दऽ देबा। दिया ठीक छै, दिया। ठीक छै। हाँ। हरा खा रे। चला चला बलका पप्पा कोला में। चल। सबे पोता तऽ गछि लागल, माय से एगो मोबाइल दिया देब तब तऽ और बढ़िया बात। कहियो जिंदगी में हम मोबाइलो नहि देखने छलहुँ, आ मोबाइल देखब तऽ और बढ़िया बात यऽ। रंग बिरंग के हर चीज हम देखब, अपन जे मन है से, ओहो में समाचार सब सुनब। लोक सबसे निमनो से बात करै छी तऽ जरलेशन के बोली निकालैत रहै। ए ढोरवा के कनिया, काकी, कथी करै छ? लथुन लथुन पिरिया लथुन। दूर जा, कथी हम पिरिया पर बैठब? हम नीचे बैठ जा। घिउरा के चटनी बनबै छियै। ओ घिउरा के चटनी? हाँ, टमाटर के चटनी बना के धऽ दिलियै, आलू के चटनी बना के धऽ दिलियै, घिउरा के चटनी बनबै छै। चुनालाल बौआ जी है। हाँ। से दाल भात नहि ओते खेतन, चटनी भात ओकरा बड़ा नीक, ओहि ला बना दै छै, दू चार कर बेसी खा लै है। चटनी बना के केतना चटनी बना के देबू, केतना पापड़ तिलौरी छान के देबू, केतना खोआ मलिदा बना के देबू ना, तऽ दोसर के जलमल दोसरे के कहलै तो तोहर कहियो नहीं होतो। एहन एते बात बात नहि ध्यान बोलथिन रखी है। चाची। एहन बात केहन नहीं है ये? आय, अरे कोनो अपना कोख से तू जलमैले छ, तोहर दियादनी के बेटा। आय, आ तोहर दियादनी के बेटा कहियो नहीं तोहर होतो। अरे अखन धिया पुता है तऽ तोहर टहल करै है, आ कनि जवान जे होतो तऽ तोरा नहीं गुदानतो। अपन माय बाप अपने माय बाप होई है। कोनो बात नहीं है काकी, जिन्नी सब है चुनालाल बड़की मम्मी बड़की मम्मी कहने रहे छै, हमरा घर ला के बड़का पापा बड़का पापा कहने रहे छै। काकी कखनी एलखिन? बुझ आइ काल्हि तऽ हमरा सबके अंगनो घर नहि अबै छथिन, की भऽ गेलन? आँय, किया आउ अहाँके अंगना घर? आँय, हमर कोन औकात है जे अहाँके अंगना घर हम आयब? आँय, अहाँ तऽ पूत वाली छी, धन दौलत वाली छी, हमर सबके कोन भैलू जे अंगना घर में आउ? आँय, छुच्छा के के पुच्छा? काकी ई की कहै छथिन? कहै नहि छै ज्यादा धन देख के नितराय के चाही ना बेटा के लऽ के इतराय के चाही। किया हम इतराव आ नितराव? अरे हमर बेटा तऽ सबके बेटा, हम नहि इतराय छी नितराय छी। दीदी अरे काकी आयल छथिन, चाय ताय पीतन न तऽ बना के दऽ दियथिन। कनि हम कल पर से दूगो कपड़ा धोने अबै छी। की ठीक है, जा। कल पर बोरले छलियै कपड़ा, ओकरे जाइ छी धो लेला कनि। ए, नहीं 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 मैं हाँ बेटा। कहाँ जाइ छी? बेटा रे, हम कपड़ा धोने कनि कल से आबै छी, खाना खा लिह। अच्छा ठीक हो। हाँ कहलियो कनिया तेल देता रह। देखी देखी आगे काकी हमरा लग फुसुर फैया तोरा कैल भेल हौ, तकर बाद एतऽ आके तू फुसुर फैया करै छी। रे बौआ, अरे कनी तोरा कनिया से बतियाए लगलियै रे, दुख सुख अपने घर के दिया, अरे कोनो बात नहीं है। हाँ हाँ केना फुसुर फैया कऽ तऽ चाइले होइए है, अंगने अंगने जा कऽ लोक फुसुर फैया कऽ कऽ घर बिगाड़ दै छी तू, घर बिगाड़ छी। केना बोले छे तू? कखनी एली तू एतऽ गे? कखनी एली? कनिया तेल दना कनी। अरे तोरी में बुझियौ तेल अखनी मांगै है आँय, आ कखनी एले ओतऽ से? जा एतऽ से चला ना चल बा। अब ये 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 जा दिया बलका पा। हाँ रे बउआ जा, हाँ, ला। जल्दी निकल अंगना से बाहर। बलर बलर बजैत रहै है अहाँके अंगना घर में। ले। हे छोटकी, ओह गेलखिन नहि अखन तक? आते छथिन? बुझल कहाँ गेलिए है? देलखन तेल? हाँ तेल देलकै। अच्छा तऽ भऽ गेलै, जाउ। कहलियो की बात? आइ हे अपन बेटा के कथी ला उ बझनिया लग रखै छै? आइ एनी टाइम देखै छौ बझिबा बझनिया सब खेलाबैत रहै तोर बेटा के। हाँ तब दौड़ दुनिया में एकटा बेटा है, आँय? अपन बेटा के अपना लग रखबा से नहीं होतो। अरे दिन दुनिया समय खराब चलै छै। ओ हमर बड़ भैंसुर छथिन, बड़ दियादनी छथिन, तऽ केना कहियै कि ओकरा लग नहि जब रे बौआ? केना कहियै? ओनाहितो भी भगवान हुनका संतान नहि देलकै, हमरे बेटा के अपन बेटा समाज समझ के खेलबैत रहै तऽ की भऽ गेलै? हमरा कोनो दिक्कत नहि आबै सबसँ, कोई दिक्कत तोरा कोनो दिक्कत नहीं होई हो, कल हो के ऐसा नहीं होई कि तोरा सबके भूल जाए आ ओकरे दुनू के मम्मी पापा कहै। अरे आँख पर के पट्टी हटाबा, पट्टी हटाबा। अरे दर दियाद कखन तो केकरो नहीं होई है। तू केतनो जे सोचबू ना कि हमर दियादनी है दियादनी है, वो अपन रंग देखाइए देतो आई नहीं कल, आ तब कहियो कि की कहलकै बम्मा वाली बुढ़िया, तब हमर बात ध्यान रखिया तू। काकी हिनकर आलतू फालतू बात हमरा दिमाग में नहीं शेयर होइ छै, जाथुन लऽ कऽ। ओ मतलब हम आलतू फालतू बजै छियै से ना? अरे जेहा से बजैत रहै छथिन, जे बात के कोनो मतलब ठीके नहि होइ छै। कहै है, आजकल कोई केकरो नहीं है, केकरो अच्छा बात समझाबै छै तऽ उ हमरे दूध कार के बोलैत रहै है। हमर काम छलो समझाबे के, अब समझबा तैयो नहीं समझबा तैयो, अब तू जाना तोहर काम जाने, हम जा रहल छी तेल लऽ के। खुआ दियौ, खुआ दियौ, भरि पेट खुआ दियौ। बड़ नीक बनेने छी तू, तोरा हाथ के बड़ नीक लागल। अहाँ जे कहने छलियै देखलियै, अहाँ लग चटनी बनेलियै, दालि भात बनेलियै। अहाँ कतऽ चलि गेल छलियै? गेल छलियै बड़का पप्पा के चाचे। बैठ कऽ, बैठ कऽ खुआउ ने ये। टहल टहल खुआबैत रहै छै कऽ। बड़की मम्मी दिया, बड़की खाना मम्मी पीना दिया। स्थिर से लोक खाइ। पप्पा के साथे गेल छलियै ना, हाँ। तऽ हे बड़का पप्पा की केलकै से पता है? की करके? ए बुलबा गाछ पर चलि गेल छलै, लताम गाछ पर, आ लताम हमरा चोट के की बेचलै। हाँ। सबटा लताम देलियै तोड़ि कऽ, आ सब भमहर भमहर के खा गेलै। बुझलियै? शरारती है हमर बेटा। लू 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 लुका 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 खाउ लुका खाउ, लुका। जे जे मन होतै से से बना देल करबै अच्छा के लेल। हम बनाइए दै छियै अपना बेटा ले, बेटा के जे खाय के मन रहे से। बौआ रे, ओ 50 रुपया देलियौ टोपी खा से की गेलही? सबटा टोपी खा गेलियै। सबटा तू खा गेलही? हाँ। पूजा मियाँ मना कर। चुनालाल, ए चुनालाल, ओतय आ। नहीं, हम नहीं लेबो अखन, बल्कि मम्मी हमरा खिबै है। अभी खा रहल छी। खाना खा के बाद जायत। कहै छौ तऽ अबै ले। जो हम नहीं आबो, नहीं आबो, बल्कि मम्मी हमरा खिबै है, हम खबै। बड़की मम्मी, बड़की मम्मी, बड़की मम्मी। कन्या अहाँ पागल भऽ गेलियै हन की? आँय एना मारे धिया पुता के, एना के मारे है? हमर बेटा है, हम मारू चाहे पीटू, हिनका कोन मतलब छै? ऐसन बात बोले छी कन्या, जे बच्चा के बचपन से लेकर अखन तक एते प्यार दुलार देली, ओकरा से कोई मतलब नहीं रहता। वएह तऽ ई सब चाहे छथिन कि प्यार दुलार दऽ कऽ एकर अपन मतारी बाप से दूर कऽ कऽ अपना बस में कलू सेह सोच है ना हिनकर दुनू के। लेकिन नहीं, ई नहीं हम होय देबै। हरदम हमर बेटा के खनाय पीनाय सुतनाय बैठनाय ई सब ख्याल रखै छै, तऽ हम कतऽ गेलियै? हम कथी के माय छियै? खाली जन्म देलियै बस भऽ गेलै, और कोई चीज करे के हमर फर्ज नहीं बनै छै। ऐसन बात कहै छी कनिया, आइ हमरा कोख में संतान नहीं है तेने हम अहाँ के बेटा के लिए कलो मलो कले रहे छी। अगर हमरो कोख में संतान रहती तो हमहूँ अपना बच्चा के अलो मलो कले रहती। आ सोचथुन ना, भगवान तो अपना बेटा देलकै नहीं, संतान देलकै नहीं, और यह बात जे लोग कहै है तकर कटा के मिर्चाई छिका लोग है नहीं, दोसर के बेटा लगा बेटा वाली कहै ता कखनो नहीं। रे छोरा चल चल, नहीं जेबै चला जेबै, कह चल ले चल ले लसा। दोसर के बेटा के हफिया के धरत, हमर बेटा से हमर शौक मनरत नहीं, आ अपन शौक मन पूरा करत नहीं। हम नहीं जाब, हम तोला नहीं बाबा बल कर। कनिया रह दियौ ना, रह दियौ ना, चला रह दियौ। एकरा घुमा फिरा दै छै का चौक चौराहा पर, कोनो जरूरी नहीं छै घुमावे फिरावे के। अहाँ के बुझे के चाही जे धिया पुता के जे ज्यादा मानदान करे है ओ धिया पुता ओकरे पास ज्यादा रहे है का, त्या दुआरे हमरा पास ही रहे चुनाला। बात तो सही छै, सही छै कि जे ज्यादा मानदान करे छै ओकरे पास धिया पुता रहे छै, लेकिन एमे गलती हिनकर नहीं हमर छै कि आइ तक कते छूट देने रहलियै त्या दुआरे अपना तरफ पर लेलखिन, अपना तरफ कर लेलखिन। लेकिन अब और नहीं, अपन बेटा के हम केना रखबै से हमरा पता है। बल्कि बल्कि मम्मी चल चल। जे भगवान हमरा कोख में एको गो संतान देने रहती आई छोटकी ना ताना मार के अपना बेटा के खींच के ले ली। बचपन से लेकर अभी तक हम ओकरा अपना बेटा लेखन प्यार दुलार के लिए आज के कन्या खींच के ले गेली हमरा से। आई अपन बच्चा रहती तो कोई नहीं खींच के ले जीते, नहीं कोई थाना मारती है। की करबै, चुप रहू। अपना सब किस्मत में संतान छेबे नहीं छलै। एक तो लोको सब ताना मारे है गांव घर के, आ घरों के लोग ताना मार रहा है। ई बात पहले होय छलै। आब अहाँ नीक काज कैलो, ई काम तो अहाँ के पहले क लेबा के चाही। सही बात कहै छथिन काकी, अते दिन बड़ छूट देने छलियै, लेकिन अब हम बुझि गेलियै। कहू तो हमर बेटा से हमरा होते चिंते फिक्र नहीं, आ हरदम वएह दुनू ख्याल रखै छलै, खानाय पीनाय हर चीज के। और ओतऽ तऽ की आँय कहथुन तऽ ई छोड़बो हमर ओकरे दुनू में हरदम सटियाल, हरदम बड़की मम्मी बड़की मम्मी बड़का पापा बड़का पापा। आ हमर कोनो मतलबे नहि, कोनो वैल्यूए नहि। हमर बेटा तऽ हमर कोनो शौक मनोरथ नहि छलै आँय। आ सएह कहथुन न ये कनिया, हम तऽ कहै छी ओकरा हाथ के खानो पीनो नहीं खाओ। हाँ, अपना बिन बखरा भऽ जाओ, अपना बेटा के अपना लंग रखू आ ओकरा लंग तऽ सोटे नहीं तू। बात तऽ ई सही कहै छथिन, हमहूँ कए बेर मर्दबा के कहबो केलियै, लेकिन मनसा कहै है नहीं हम भाई भैयारी से अलग नहीं होबे मौगी, तू शांत भऽ कऽ रह, जब तक हम जिंदा छी तब तक भाइये के साथे रहब, तू बेसी बाजल नहीं कर, हमरा से कहैत रहै, वरना हम ओकरा साथे रहै वाली नहीं रहै वाली छी। ये हम तऽ कहै छी घर वाला तऽ हियाँ न न रहै है, घर वाला न न देखै अहाँ के की करै छी नहीं करै छी आँय। अरे तऽ घर वाला बाहर में रहै है, अहाँ के जे मन हो से करब। बात तऽ सही कहै छथिन। हाँ, ओ मनसा तऽ नहि छै, आ ओनाहितो भी दाइ नौरिन भऽ कऽ हम हरदम खटैत रहै छियै, ई बात हमरा नहि नीक लगैया। और बाहर भीतर जे कतौ गेलहुँ तऽ बझनिया के दियादनी एलै, बझनिया के दियादनी एलै, हमरो लाज शरम होइत रहै, इएह करबै अलग भइए जेबै हम। गाँव समाज के लोग कहे कि बाझिन हाथ के खाना नहीं खाए, बुढ़िया के देखी हाय बुढ़िया रे, तू हमरो पुतौ का तो बजा के आ घर फुटकाबै ला चाही छै। हाय ये कनिया, अहाँ के कोन कहने छलू केना बुढ़वा तुम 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 करै है? कथी तुम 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 बे तोरा आदत में सबसे हल्ला छै, घरे घरे जाइ छै फुटकाबै में, रगड़ करबै में। बाबूजी गे गई कोन धोचवा धोचनिया कहल के घर ना की करै छै, कोन जलमलवा डाही करके घर फुटका देलियै, तकरा हम बेटा के खा से के खा फुटकार क दू। वैसे भी हम कोनो धिया पुता नहि छी कि हमेशा घरे में बंद रही, गर्मी लगे छल तऽ बाहर भीतर टहल लिअ। हां हां कन्या, अहाँ के तऽ बड नीक लागैया आ तो भाषण करै में, अहाँ कोने छलू अग्नि में रहै में भाषण कथी कथी भाषण करै एकरा तऽ बुझलियै की करै छै से। जे भी बात बोलै छै नीके बात कहै छै। अहाँ ने बुझै छै नीक बात कहै छै। ओ तऽ अपन जान के नीक कहै है, नीक नहि कहै छै, खराब करै छै, रगड़ करबाबै छै घर में। ओकरा से ओकरा लड़बै, ओकरा से ओकरा लड़बै। ई बुढ़वा के कपार फोड़ देलियै है जे हमरा घर कराबै छियै। आय तऽ रगड़ नहि बुढ़वा के करबै। बोले के केना तो बोले है कनिया है देखो ता जाइ छै। ई तोरा सब तऽ बात केहन ठीके हतो नहि छौ। इएह तऽ नीक सोच। बुढ़वा नहि तऽ निकल निकल। हम कतऽ जाउ? तोरा बाप के दूरा पर बैसल छियौ। आय हमरा पुतौ के कहै छै चल चल जा चल हट हट चल। केना पुतौ के पतिया सोनाई के गेलै, सोनाई के गेलै बुढ़ौरा। जो ना बुढ़वा पुतौ के लऽ के गेलै है। रे बुढ़ौरा तोरा घर में सलाई खरीद देलियौ है, आ बस आगि लगऽ के बाकी छौ। हम चाहै छी जब तक हम जिंदा रहू आ तब तक हम सोचै छी सब एकता रहे, आ से भाई के कुबरी बुढ़िया ये आ से घर के फुटकाबै में हमरा लागल ये। आ पुतौआ सब केहन ये, हमर बात नहीं मानते आ दोसर के बात माने ला बड़ चाहते, फुटकाबै में बड़ चाहते। कदम तो भाई कुबरी बुढ़िया जे गप करब ई करब, ओकरा कए दिन मना करैत रहब ई सब गप नहीं करू ओकरा जे ई अनाना छै बुढ़िया। आ से बुढ़िया चलि जायत बार बार करै ले। बाप रे बाप, एहन नहि बुझियौ। ए बौआ। दादा। हाँ। एतऽ जा। हाँ। घर नहि गेला? कनि एतऽ माल जाल के दऽ कऽ कनि खैनी खा लेली। ओ ठीक छै, कोइ बात नहि। हम जाइ छियै अङ्गना। जाइ छली पहिले पप्पा जे पढ़ै ले तऽ अकेले देखै छौ तोरा। दादा हो। हाँ। बात ई है कोई देखबो कोने है, कोई नहीं। किया चकाइ छै कोन ने? नहीं दादा। हाँ। हमरा मम्मी के बड डोल होया, उहा देखै छलियै मम्मी कहीं छै देखै तऽ नहीं है। हाँ। छा देखै कहलियै की दादा एगो बात तोला छै बतबै ला चाहै हाँ, तऽ बाजू ने की बात छौ? हमरा 6 दिन लऽ जाइ छलै बलका पप्पा स्कूल। हाँ, हाँ, लऽ जाइ छलै। स्कूल से लऽ आबै छलै। हाँ। लेकिन हमर मम्मी की कहलकै? हाँ। बलका पप्पा आ बलकी मम्मी लग गेलै तऽ तोला बद माइल मालबो छै तब हमरा कहै छलै। आ कहियो जे बलका पप्पा के साथे स्कूल जेबे हाँ। तऽ तोला घर में बंद कऽ के आ एत माइल मालबो एत माइल मालबो से मत पूछ। हाँ छे कहै छल हमरा। से सिखबै छै तोरा मम्मी? हाँ, कहै देखी की बात भेलै से ई कुबरी बुढ़िया नहि आबै छौ? हाँ। सेहे वजह तोरा मम्मी के सिखा के आ तो ओकरा ट्रेंड कऽ देलकौ। तते सही बात लागल कहलक। करबै में आगि लागल छै। एते दिन तऽ हमर माय के कोनो बातो नहि बाजै छलै। आँय आ नहि तऽ देखलियै ओहि दिना खूबे बात कहलकै बलका पप्पा के आ मम्मी के, कहलकै कि हमरा बेटा के नहि अपना नंग राखू, आ हमरो कहलकै ओकरा नंग नहि जइहे, ओकरा हाथ के खाना पीना नहि खइहे, से सब हमरा। अरे तोरी के बुढ़िया के बात मानि लेलकै तोहर में, आ हम समझाबै छलियौ तऽ हमर बात नहि मानै छलौ। केहन छै से? की कहै ई जाइ? बुढ़िया के चाची कखन माचिस बारि के आगि लगबा दी, तेहन चाहै छै बुढ़िया। जो बौआ घर पर खाना पीना खा ली है। ठीक छै दादा, हम जाइ छियै। हम तऽ आबे गेल जाइ छी। देख लै छी। हाँ। ने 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 ने। बौआ रौ की भेल रे? बाप रे बाप, कनिया छियै ये, कनिया कहाँ छियै? बाप रे, हमरा पोता के की भऽ गेलै? बाप रे बाप, बाप रे बाप, बाप रे बाप, की भऽ गेलै? ये कनिया दौगू ये, बौआ के ठोकर लागि गेलै। हे भगवान, हमर बेटा के किछु भऽ तऽ नहि गेल? ई बुढ़वा हल्ला के कर रहल छै, देखऽ पड़तै। बौआ रौ की भेलै रे बौआ? होश बा बौआ रे, बाप रे बाप, होश बा रे बौआ रे, बाप रे। कनिया दौगू ने ये, देखियौ ने बौआ के की भऽ गेलै से देखियौ। चुनला चुनला बाबूजी फोन केना? चुनला रे, चुनला चुनला बाबूजी, बौआ के मौत पे फोन केना था? बौआ जाइ छलै ऊपर से मोटरसाइकिल लिया से ठोकर लागि गेलै। ठोकर लागि गेलै? भगवान ओ भगवान रे बाबू रे, चुनला रे रे, चुनला रे बेटा रे, तोरा कुछ नहीं होतो रे। आइए छोटके दे चिचिया है कल ये, चलिए तो देखै छियै रे बेटा, तोरा कुछ नहीं होतो, कनिया कुछ नहीं होतो तोरा। की भेलै? की भेलै बौआ के? हमर बेटा के ठोकर लागि गेल, ठोकर लागि गेल रे बाबू रे। के बहुत खून बहि गेलै ये। बहुत खून भऽ गेलै। जल्दी डॉक्टर लगा चलिए ले जाए, डॉक्टर के पास लेकर चलो जल्दी। हाँ कनिया, डॉक्टर डॉक्टर लग। केना भऽ गेलै से नहि जानि। अरे बाबू रे रे, सुना ये तोरा कुछ नहीं होतो रे रे बेटा। हे भगवान के भऽ गेल हमर बेटा के। ये कथी के कथी ठोके लागले? हाँ जी सर। बोले क्लिनिक क्लोज कर देना, ठीक ना? ठीक है सर। मैं दूसरे क्लिनिक से आ रहा हूँ, ठीक है? ठीक है सर। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, हमर बेटा के जान बचा ले। डॉक्टर साहब देखियो हमर बेटा के की भऽ गेल। अरे अभी तो बंद करने वाले हैं क्लिनिक। नहीं डॉक्टर ए साहब, डॉक्टर साहब कल हमरा पोता के देख के बहुते खून भऽ गेल। वो तो खून का पार हो गया, देखिए हमने खाली है। बेटा त खून बहुत हम सब गांव सब खा देता खाली है। एक मिनट लेट ऑन कीजिए, ठीक है? हाँ सर, इनको लेके चलो। आइए आइए। चलो चलो। एक मिनट आप लोग बाहर आइए, एक एजेंसी जाएगा अंदर। बैठिए वहाँ। के भऽ गेल हमर बाबू के? के करना छै गुजर लागल छै। नहीं रोइए यहाँ पे, गेट पे नहीं रोइए, चुप रहिए। ये दीदी, ये दीदी क्या करना छै लागल हमर बेटा के? क्या करना छै? कन्या चुप ना, ठीक हो जेतै। कन्या चुप ना, कन्या से की हेतै, ठीक हो जेतै। बाबूजी हमर बेटा के शादी केना की होतै? सुनिए सुनिए, जाके चलिए फिर दवाई लेके आइए, इसमें दवाई लिखा हुआ है, सुइया भी लिखा हुआ है। जल्दी से लेके आइए, देखिए जल्दी से लेके आ जाइए जल्दी। चुप नहीं चुप कन्या किछु चुप। कनिया चुप ना। ठीक हो जेतै आब, डॉक्टर नहीं लेतै ठीक हो जेतै। हे माता रानी बचा लिया हमरा बेटा के। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब। अच्छा आ गया मेडिसिन लेके। दवाई लो के आ गेलो। दवाई दो। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब बेटा के ना है? देखिए आप लोग चिंतित मत होइए, देखिए उनका बहुत सारा ब्लड निकल चुका है बॉडी से, ठीक ना? उनको ब्लड का आवश्यकता है अभी। अरे के खून चढ़ता है? हाँ खून चढ़ेगा। हे भगवान आपके ना की होता है? आप सब में किसी का है वो पॉजिटिव ब्लड? वो पॉजिटिव? जी जी। हमर तो बी पॉजिटिव छै, इनकरो बी पॉजिटिव छै। अब की होता है? तो क्या करें, ब्लड बैंक से मंगाए क्या ब्लड? नहीं सर, हमरा पास है ओ पॉजिटिव। अच्छा आपके पास है? जी जी। ठीक है, thank you. चलिए आप आइए। ठीक है सर, चल। ये अब की भेल, अब की भेल? अहाँ जाइ छी खून देवे ला, अहाँ कमजोर हो जेबै, फिर काम काज नहीं करबै तऽ दू पैसा कतऽ से होतै? पगला गेलहुँ हन अहाँ। चुनालाल हमर जान के टुकड़ा है का, ओ जिगर के टुकड़ा है रे। ओकरा खातिर हमरा अगर जान दिए पड़तै तऽ हम जान दऽ देबै। आ खूने के अहाँ बात कऽ रहल छी। भैया क्या हुआ? आइए ना अंदर। हाँ चल आइए। चल। हे भगवान कते बड़का पाप करे चलो हम कि देवता समान भैंसुर के जेकरा हम अत्य अपमान के लिए वो आइ हमर बेटा खातिर भगवान बन गए, भगवान बन गए। हमरा तो कखनो नहीं माफ करते भगवान, कखनो नहीं। दीदी दीदी जाने अनजाने में बहुत गलती की, माफ कर दिया हमरा। नहीं टूट माफ कर दिया। खाली कहियो भगवान चुनालाल ठीक हो जाए। हे भगवान। पता नहीं हमर माथा में की घुस गेलै, कथी नहीं हंसी खुशी परिवार रहे छै आ से हम जान कर इनका अते अपमान करिए, इनका अते बाजरी बाजरी कहला। देखते न हमरे बेटा के जान आफत में या और हमारे बेटा के जान इनकर घर वाला बचा के, इनकर घर वाला। अरे शांत रहिए ना, आपको इतना हल्ला क्यों कर रही है? भैया हमें माफ कर दे तू। अरे रोइए नहीं बाबा, माफ यहाँ कर पे दे तू ना। इनका पराया समझ के कत्ते हम ठोकर मार चले, कत्ते हम ताना बाना करते चलिए, लेकिन आई हमारे बेटा खातिर भगवान बन गए। भैया अपन बेटा के अपना गर्भ से हम जरूर जन्म दिलिए, लेकिन आई खून धका हमार बेटा के एक नया जीवन दान दिलखिन। तही दुआरे ऐसा हमार बेटा पर जते अधिकार हमर नहीं रहते वैसा ज्यादा हिनकर रहते, हिनकर। बस माफ कर दे तुम खाली एक बार, एक बार माफ कर देते। माफे छे, हम तो अपन फर्ज निभेलहुँ, अपन फर्ज। बेटा चुनाला चुनाला, अरे बाबू बाबू रोज नहीं, ऑपरेशन तो जरा पड़ेगा। रोज नहीं बेटा, ठीक जानो, ठीक जानो। ठीक ठीक। ठीक ठीक। सुनिए, ये दवाई लीजिए, सुबह शाम दवाई खिलाइए। बड़की मम्मी, बड़की मम्मी, बड़की मम्मी। देख लेलिए दर्शक बंधु, अपने सब देख लेलिए हम कते बड़का गलती के लिए कि अपन हंसत खेलत परिवार में अपने से खुद आगि लगा लेलिए, वो दोसर के बात पर, दोसर के बात पर। इना हमरा नहीं करवा के चाहे। अपन देवता समान भैंसुर पे लांछन लगलिए, अपन देवी समान दियादनी के हरदम ताना वाना कसलिए, दोसर के बात सुन झगड़ा लड़ाई घर में के लिए। लेकिन यह नहीं करे के चाहे। अपने सब कहाँ जुड़ के कहे छी, जते सभी परिवार में खुशी रहब ना ओते बिखरला के बाद नहीं। ताहि दुआरे कहै छी जेहन गलती हम केलहुँ हन ओहन गलती अपने सब कहियो नहीं करब। अरे एहन एहन तरह के लोग अक्सर कर गाँव घर में होइ छै, तऽ एहन लोग के बात में कखनो नहीं आए। सुनू सबके, लेकिन करू अपना मन के।